नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेक स्वागत अछि। एहिसँ पहिलुक वीडियोमे हमसभ देख चुकल छी श्रृंगार रसक परिचय। श्रृंगार रसक मुख्य रूपसँ दूटा भेद अछि, संयोग श्रृंगार आओर वियोग श्रृंगार। वियोग श्रृंगार अर्थात विप्रलम्भ श्रृंगार सेहो कहबैत अछि। संयोग श्रृंगार देख चुकल छी। वियोग श्रृंगारक चारिटा भेद अछि, पूर्वराग, मान, प्रवास, करुण। जाहिमे पूर्वराग से सम्बन्धित उदाहरण आ पूर्वराग ककरा कहल जाइत अछि से हमसभ देख चुकल छी एहिसँ पहिलुक वीडियोमे। एहि वीडियोके अन्तर्गत हमसभ देखब वियोग श्रृंगारक मान, प्रवास आ करुण। मान वियोग श्रृंगार, प्रवास वियोग श्रृंगार आ करुण वियोग श्रृंगार। मान वियोग श्रृंगार ककरा कहल जाइत अछि, एक उदाहरण की अछि? प्रवास वियोग श्रृंगार की अछि, एक उदाहरण की अछि? आ करुण वियोग श्रृंगार की अछि, सब देखब। जे एहि चैनल पर पहिल बेर होई तऽ आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। यू सी नेट परीक्षाके लेल मैथिली विषयसँ सम्बन्धित अपनेक आओर वीडियो सब आओर टॉपिक सब वीडियो प्राप्त होइत रहत। फेर मान वियोग श्रृंगारक सेहो दूटा भेद अछि, प्रणय मान आओर ईर्ष्या मान। प्रणय मान अछि आओर ईर्ष्या मान, जाहिमे मान वियोग श्रृंगार, मान वियोग की भेल? मानक अभिप्राय होइत अछि कोप वा रूसब। प्रणय कोपक कारणे संभोग सुखसँ वंचित रहब मान थिक। संयोगक स्थितिमे मिलनक अभाव मान कहबैत अछि। ई नायक नायिकामे सँ कोनो एकटाक अपराधक कारणे होइत अछि। फेर अछि मानक अन्तर्गत प्रणय मान। प्रणय मानक अभिप्राय होइत अछि, प्रणय मानक अभिप्राय भेल प्रेमपूर्ण मान। प्रेमपूर्ण मान के उदाहरण देखब हमसभ एहिठाम। प्रणय मानक देखल जाउ। देख सखी झूठक मान, कारण कुछ बुझै न पारे, कब काहे राखल कान। ई नायकके मान कयल गेल अछि, नायक मान केने अछि, नायिका कहि रहल अछि उक्ति, आ विद्यापतिक लिखल गेल अछि। देख सखी झूठक मान, कारण कुछ बुझै न पारे, कब काहे राखल कान। एहिके प्रणय प्रणय मानक एकटा दोसर उदाहरण अछि। रामा की आब बेलस आन, तोहर चरण शरण से हरि आबहु मेटय मान। ई नायिकाक मान अछि, नायिका मान केने अछि आ विद्यापति द्वारा लिखल गेल पद अछि। रामा की आब बेलस आन, तोहर चरण शरण से हरि आबहु मेट मान। प्रणय मानक बाद अछि मानक दोसर भेद ईर्ष्या मान। ईर्ष्या मान जखन नायकक अन्य स्त्रीसँ या अन्य स्त्रीमे आसक्त होयबाक कारणे नायिका कुपित होइत अछि तऽ कि ईर्ष्या मान कहल जाइत अछि। एहि मानक तीनटा कारण अछि आ तीनू कारणे तीन रङ्गक मान मानल गेल अछि। मान मानल जाइत अछि अर्थात रूसब मानल जाइत अछि। पहिल अछि लघुमान। लघुमान होइत अछि स्वप्नमे नायक द्वारा अन्य नायिकाक विषयमे बड़बड़ेलासँ जे नायिकाक मान करैत अछि तकरा लघुमान कहल जाइत अछि। जखन नायक सुतल रहैत अछि आ स्वप्नमे कोनो अन्य नायिकाक नाम बड़बड़ाइत रहैत अछि या कोनो ओकर बारेमे कोनो चर्चा बजैत रहैत अछि, नायिका सुनि लैत अछि आ जखन मान करैत अछि तऽ ओहिके लघुमान कहल जाइत अछि। दोसर ईर्ष्यामानमे अबैत अछि मध्यमान। मध्यमानमे नायकक मुँहसँ अनायास अन्य नायिकाक नाम निकलि जाइत अछि आ नायक एकर प्रेमी या पत्नी सुनि लैत अछि अन्य नायिकाक नाम हुनका मुँहसँ, तऽ ओ मान करैत अछि, तऽ ओहि मानके मध्यमान कहल जाइत अछि। आ एहूसँ तेसर मान अछि गुरुमान, माने सबसँ बेसी देर सबसँ बेसी रूसब होइत मान केनाइ भेल गुरुमान। एहिमे नायकक शरीरमे पर स्त्रीक संभोगक चिन्ह रहलासँ नायिकामे जे मान करैत अछि तकरा गुरुमान कहल जाइत अछि। जेना कोनो नायकके शरीरमे कोनो अन्य नायिकाक नमहर केश सटल रहैत अछि कतहु, या अन्य नायिकाक सिन्दूरके निशान ओकरा नायकके शरीरमे रहैत अछि, आदि तरहे कोनो एहन निशान मिल जाइत अछि तऽ नायिका जे मान करैत अछि तकरा गुरुमान कहल जाइत अछि। ताहि तरहे ईर्ष्यामान तीन प्रकारक छल, लघुमान, मध्यमान आ गुरुमान। ईर्ष्यामानक उदाहरण देखब एहिठाम, इहो विद्यापतिक द्वारा लिखल अछि। सुन सुन सुन्दरी कर अवधान, बिन अपराध कहिस कहयान, पुजलहुँ पशुपति जामनी जाग, गमन विलम्ब भेल ताहि लाग। एहिमे नायक नायिकाके मना रहल छै जे हमरा सुनु सुनु सुन्दरी कर अवधान, बिन अपराध कहिस कहयान, जे अहाँ बिना अपराधके हमरा आनके कहै छी, दोसरके संग किया आरोप लगा रहल छी। पुजलहुँ पशुपति जामनी जाग, गमन विलम्ब भेल ताहि लाग, जे रातिमे जागिके हम पशुपति माने भगवान शिवके पूजा केलहुँ तैँ हमरा अबैमे विलम्ब भऽ गेल। अहाँ आन चीज बुझि रहल छी, नायकके शरीरमे जे पूजा पाठ केने छलै सिन्दूर आर लागल हेतै, एहन कोनो निशान मिलल हेतै तऽ नायिका मान केने छल। दोसर अछि ईर्ष्यामानक उदाहरण। लोचन अरुण बुझल बड़ भेद, रैनि उजागर गरु निवेद, ततः जा हरि न कर लाथ, रैनि गमौल जनिकर साथ। नायिका कहि रहल छथि नायकके जे अहाँके लोचनसँ आँखिसँ सबकिछु बुझा रहल अछि जे रातिमे अहाँ कतऽ अपन राति गमौलहुँ, रैनी कतऽ गमौलहुँ, से सब। तऽ इहोमे ईर्ष्या मान छै, नायिका मान केने अछि। आब साहित्य शास्त्रमे जे अछि मान मोचनक उपचार सेहो बताओल गेल अछि। नायिका जे मान केने अछि जे ओकर मानके केना दूर कयल जायत, जँ रूसल अछि तऽ हुनका केना मनाओल जायत, तकरो ओहिमे चर्चा अछि साहित्य शास्त्रमे। तऽ जेना कोनो युद्धके लेल जीतैके लेल साम दाम दण्ड भेद लगबै छै, तेना नायकोके मनबैके लेल किछु उपचार अछि, जेना साम, दोसर भेद, तेसर दान, चारिम नति, पाँचिम उपेक्षा, छठम अछि रसान्तर। सामक अर्थ होइत अछि नायिकाक संग मधुर गप करब। जँ नायिका मान केने अछि तऽ हुनका संग मधुर गप करियौ, जँ ओ लघु मान रहल तऽ ओ मधुर गप केलासँ बातचीत केलासँ खतम भऽ गेल मान, तऽ ओ भेल साम। दोसर अछि भेद। भेदके अन्तर्गत अबैत अछि जे नायक द्वारा नायिकाक सखीके अपना दिस मिला लेब। जखन नायिका मान केने रहैत अछि, रुसल रहैत अछि, तऽ नायक नायिकाके जे कोनो सखी रहैत अछि एकरा अपना दिस मना ले मिला लैत अछि आ ओकरा द्वारा नायिकाके मान भङ्ग कयल जाइत अछि, तऽ ओ भेल भेद। तेसर अछि दान। नायिकाके स्त्री सबके आभूषण सब बेसी प्रिय होइ छै, तैँ जँ यदि नायिका मान केने अछि तऽ हुनका दान दियौ किछु। नायिकाके आभूषण आदि प्रदान कयलाक बाद जे मान मोचन कयल जाइत अछि, मान खतम होइत अछि, ताहिके दान कहल जाइत अछि। चारिम अछि नति। नतिके अर्थ होइत अछि नम्रता या झुकब। जँ नायिका मान केने अछि तऽ नायिकाक चरण कमलमे परिणत होयब, जाहिसँ नायिकाके मान मोचन होइत अछि, नायिका मान जाइत अछि, तऽ ओ भेल नति। जँ इहो सबसँ नहि मानैत अछि तऽ पाँचिम उपचार अछि उपेक्षा। जँ साम भेद दान नति आओर कऽ के थाकि गेलहुँ तैयो नहि मानि रहल अछि तऽ एहि भेद अछि उपेक्षा। उपेक्षा करू। अनादर कयलाके उपरान्त जे नायिकाके सेहो लागि जाइत अछि जे आब हमरा नहि मनाओत, तऽ ओ अपने आप हुनक मान खत्म भऽ जाइ छनि। आ इहो सबके सबसँ लास्टमे अछि रसान्तर। कोनो अचानक कोनो हर्षक सूचना मिल जाइत अछि या कोनो एहन भय होइत अछि या धृष्टा आदिसँ जे नायिकाक आकर्षण नायक दिस होइत अछि, आ ओहि स्थितिमे जे ओ नायिका अपन मान बिसरि जाइत अछि, जेना कोनो हर्षमे आबिके मान बिसरि गेल, तऽ ओहिके रसान्तर कहल जाइत अछि। रसान्तर इहो भेल मान मोचनक एकटा उपचार। मान वियोगक उपरान्त अछि प्रवास वियोग श्रृंगार। प्रवास वियोग श्रृंगारक सेहो तीनटा भेद अछि। प्रवासक तीनटा तरीका अछि, जेना भूत प्रवास, वर्तमान प्रवास, भविष्य प्रवास। प्रवासक तात्पर्य होइत अछि जे कोनो कार्यवश या शापवश अथवा कोनो आनो उद्देश्यसँ जँ नायक अन्य देश या प्रदेशमे गमन करैत अछि तकरा प्रवास कहल जाइत अछि। एकर तीन गो भेद भेल: भूत प्रवास, वर्तमान प्रवास और भविष्य प्रवास। भूत प्रवास, वर्तमान प्रवास और भविष्य प्रवास। आ भूत प्रवास की भेल? भूत प्रवाससँ तात्पर्य भेल जे नायिकाक पति कतहु पहिले विदेशमे छलै, कोनो आन प्रदेशमे छलै, अखन ओ प्रवाससँ वापस आबि गेल अछि, तखन का कहल जाइत अछि भूत प्रवास। आ भूत प्रवासक उदाहरण देखू: सोई कोकिल अब लाख डाको, लाख उदय करु चंदा, पाँच बान आब लाख बान हो, मलय पवन बहु मंदा। ई भूत प्रवासक उदाहरण भेल, जखन नायिकाक पति कोनो विदेश से अन्य प्रवास जगह से घर पर आबि गेल रहैत अछि, तऽ स्थितिके अछि। आ भूते प्रवासक एकटा दोसर उदाहरण देखब हमसभ। भूत प्रवासक दोसर उदाहरण अछि: पिया वियोग अति मौन कौन परि जीउत रे, अबध न उपगत माधव अब विष पिउत रे, पीवत पिउत रे। तऽ भूत प्रवासक उदाहरण अछि। प्रवासेमे आब दोसर प्रवास अछि वर्तमान प्रवास। जखन वर्तमान प्रवासके अर्थ भेल जे वर्तमानमे एखन नायिकाक पति कोनो आन देशमे आ कोनो आन प्रदेशमे रहैत अछि, वर्तमानमे ओ प्रवासमे अछि, तकरा वर्तमान प्रवास कहल गेल अछि। वर्तमान प्रवासक सेहो उदाहरण अछि जे देखल जाउ, विद्यापतिक पद अछि इहो: सखी मोर पिया अबहु न आओल कुलिस हिया, नखर खोआओल दिवस लिख लिख, नयन अंध आओल पिया पथ देख। जखन कोनो नायिकाक पति या नायक विदेशमे रहैत अछि, तब नायिका हुनक पेरा ताकि रहल छै, ओहि घड़ीके छै, एहि घड़ीके पद अछि, तऽ ओ वर्तमान प्रवासक पद भऽ गेल। दोसर देखू, इहो विद्यापतिके लिखल अछि, वर्तमान प्रवासक उदाहरण अछि: मोर मोर रही अंगना चानन केर गछिया, ताहि तर कुर्रै काक रे, सोने चंच बधाय देब तो बाउस, जौं पिया आओत आज रे। तऽ ओ वर्तमान प्रवासक पद अछि। ई प्रसिद्ध गीत अछि, मिथिलामे बजैत रहैत अछि या समान महिला सब द्वारा कोनो पर्व त्योहार या आन कोनो उपलक्ष्यमे गाओल जाइत अछि, तऽ वर्तमान प्रवासक पद अछि। वर्तमान प्रवासक तेसर पद देखू, इहो विद्यापतिक अछि। जुग जुग जीवथ बसथ लख कोश, हमर अभाग हुनक नहि दोष। जखन नायिकाक पति प्रवासमे रहैत अछि तऽ ओ कहि रहल छथि जे जुग जुग जीवथ बसथ लख कोश, ओ चाहे कतहु लाखो कोस दूर छथि, जुग जुग जीवैत रहथि, एहिमे हमर अभाग हुनक नहि दोष। ओ जे प्रवासमे छथि जे हमरे अभाग अछि, हुनक कोनो दोष नहि छनि। आब देखब हमसभ भविष्य प्रवास। भविष्य प्रवासक अर्थ भेल जे एखन नायक अछि, मुदा भविष्यमे एखन ओ किछु देर बाद ओ आन जगह जायवला अछि, विदेश जायवला अछि, तखुनका अछि जे देखू इहो विद्यापतिक पद अछि। माधव तोहे जनु जहाँ विदेश, हमरे हमरो रङ्ग रभस लऽ जयबह लयबह कोन सन्देश। ओ जखन विदेश जा रहल छै तऽ हुनका माधवके रोकि रहल छै राधा कृष्णके जे माधव तो जनु जा विदेश, हमरो रङ्ग रभस लऽ जयबह लयबह कोन सन्देश। जखन गमन करू नयन नीर भरू, देखो न भेल पहु ओरा, एकै नगर बस पहु भेल परवश, कैसे पूरत मन मोरा। इहो अछि भविष्य प्रवासक उदाहरण। एहि तरह हमसभ प्रवासक सेहो देखलियै, भूत प्रवास, वर्तमान प्रवास आ भविष्य प्रवास। ई वियोग श्रृंगारक भेद अछि, प्रकार अछि। एहिसँ आगाँ हमसभ देखब आब वियोग श्रृंगारक करुण वियोग श्रृंगार। करुण वियोग श्रृंगार या करुण विप्रलम्ब श्रृंगार अछि वियोग श्रृंगारक भेद। करुण के अर्थ भेल, करुण वियोग श्रृंगारक अर्थ होइत अछि कोनो कारणसँ नायक एवं नायिकाक परस्पर मिलन नहि भऽ सकब अथवा मिलनक आशा सेहो समाप्त भऽ जायब करुण विप्रलम्ब श्रृंगारक अन्तर्गत अबैत अछि। करुण विप्रलम्ब श्रृंगार एवं करुण रस दुनूमे अन्तर अछि। करुण रसक स्थायी भाव अछि शोक, लेकिन करुण विप्रलम्ब श्रृंगारक स्थायी भाव होइत अछि रति। करुण विप्रलम्बमे नायक नायिकाक परस्पर मिलन असंभव रहनो दुनूमे रति भावना वर्तमान रहैत अछि। मुदा करुण रसमे नायक एवं नायिकामे सँ कोनो एकटाक मृत्यु भऽ जाइत अछि आओर ओहन स्थितिमे रतिक कल्पना नहि कयल जा सकैत अछि। करुण विप्रलम्ब श्रृंगार भेल, एकर स्थायी भाव रति होइत अछि, मुदा करुण रसक स्थायी भाव शोक होइत अछि। तऽ आब एहिठाम करुण विप्रलम्ब श्रृंगारक एकटा उदाहरण देखब हमसभ। ई राधा विरह से अछि, मधुप जी के महाकाव्य छै राधा विरह, एहिमे एक पद अछि। राधिकाक श्रृंगार ऊपर सहसा पड़ि गेल ज्वलित अंगार, मुरली मूर रिपु बनि अनाथ, हा नाथ भेल सबटा सुख छार, रहब पिया बिनु सहब पियासल, सहब पियासल स्वाति जल बिनु चकबिक रूप, रूपक रूप व्यर्थ नारी के जँ न नयन लाग पतिक स्वरूप। तो राधा विरह से लिखल गेल अछि। राधा विरहावस्थामे अछि जखन हुनक करुणावस्थामे रहै छथि, करुण विप्लव श्रृंगारक पद अछि। तऽ एहि तरहे हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखलहुँ श्रृंगार रसक किछु बचल भेद छल तकरा। तऽ यदि वीडियो नीक लागल हुए तऽ आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक आ शेयर करैत रहू। आओर वीडियोके लेल सब्सक्राइब कयलासँ अहाँके नोटिफिकेशन जायत जे ताहिसँ कोनो वीडियो छूटत नहि। आ ईसभ नेट परीक्षाके लेल या यू जी के बी ए मैथिली हुए वा पी जी मे मैथिली हुए, सभमे सिलेबसमे पाठ्यक्रममे ई शामिल अछि, तैँ बहुत बहुत महत्वपूर्ण अछि। धन्यवाद।